अपने सबसे आग्रह है, अपने सब मैथिली नया नया वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी त सत्यम फिल्म का लाल बटन दबेला नहीं भूलब और सब्सक्राइब लाइक जरूर करब, घंटी जे छै सेहो डलबे प्रयास करब। प्रणाम। सब अपनार का हां मां बाबू मर जेते त ओए घर परिवार के अपने आन के न राजा रहे आए रानी न रहवा। हम नहीं रहबे, हमरा मां नहीं चाहिए। अब हम ए घर से बेघरे रहब से हम मंजूर छे। हमरा हर हमेशा घर हर खट कर चाह रहे छी काम मन आ जाय छी ऑफिस में, घर में हमरा की छै हम बुझै छी ना। अरे एते मन औतबे तबे के कनिया या हम नहीं रहबै घर में, हम जाय छी। हमरा एते सारा दुख दै छै, ई दुख छै कि हम घर में हम की घर पे से कहियो त कोनो दुख नहीं हेतै। भगवान जकरा दुख दै छै तकरे सुख दै छै, बुझलियो? हम दै रहब, हम जाइ छी मरेला। ओए हम नहीं रहब। ओए आरा तेरी ए हमरा के रखबे कि हमरा रखबे? के दर्द बुझना छी, 9 महीना पेट में के रखना छे, जन्मेना छे, पोसना छे, पालना छे, तै माय के गारि पड़ै छी। भगवान सक्षे नहीं पहुंचा सकले तै घर घर में my देना छे। और सन हजार टा छोड़ी हेतै लेकिन my हेतै दुनिया में। हटू आगे हजार टा छोड़ी भेटत हम मरबे। हटू जो हम मरबे। हटू जो जो तोरा लिए दरबार में कोनो जगह खाली नहीं छै। जो जो मां के दर्जा बुझते कन्या। जे कोई न करे जे कमाल से करे जे रामलाल। एहन एहन कन्या हजार चाहते लेकिन मैं दुनिया में हजार चा नहीं हेतै। तोरा जत्ता खुशी भेटे जे तत्ता चलि जो। रामलाल मैं ला के जीते और मैं ला के मरते, मैं के सब दिन पूजा करते। जय माता दी।